एना कैला छी मुँह लटका के बैठल? कथी कहिए बाबू, मैट्रिक तऽ बढ़िया रिजल्ट से हम पास केलिए। हाँ। हमर साथी सब बाहरा जाहे पढ़, बुझला? हाँ। हमरो मन करे बाहरा जैती। देख बौआ, जते तक हम सकलियो तते तक ला तऽ पढ़ेलियो लिखेलियो। आब हम तोरा केना पढ़बियो, घर में केना के नून तेल जोड़ छी जे हमरा पता चली। तोहर भैया हो से दिल्ली में कमाई हो, ऊ दे हो पैसा तब घर द्वार चले ही। बाबू केहन बात बजै छथिन? एगो देउर है आ पढ़ऽ चाही तऽ कैला नहीं पढ़ते? बेटा कमेबे करी हिनो तऽ एहिठाम काम धंधा करी है ने, पढ़ा दै छी, कैला ओकरा मन के मारबै? कनिया तू बात नहीं बुझै छ, बाहर जेते पढ़े ला तो पैसा के जोर पड़ते, आब कॉलेज के फीस तीर पड़ते, रूम भाड़ा तीर पड़ते, जे खाना खेते से के पैसा तीर पड़ते, तो कथो से लोबे हम? से तऽ बुझलिए बाबू, हमर कथन की है, अपन मलकिनी जे है कलकतिया वाली, हाँ। हुनकर बेटा तऽ शहर में पढ़बे करी है। हाँ। एक बेर अपने गोर मुँह धरती है आ वही जे गोलगप्पा के ओकर बेटा राखि लेते, ओकर फेकल एतना दाना आ फेकल कपड़ा पहन के दुख सुख से पढ़ लीती। हाँ। बउआ अब बात बुझते वो तब न पहनबै ने। हाँ। ओकरे सेवा करती आ पढ़ लेती, की भेलै? अच्छा ठीक है, हम बात करै छियै, कहूँ मानि गेलो ने तकर बाद हम कहू। होतै। भौजी, बहुत बहुत धन्यवाद बाबू के। हम केनाहितो के सुख दुख काटि के हम पढ़ब। हाँ पढ़ब, तोरा तू चिंता नहीं कर, बाबू गेले ये सब बात मिल जात। कनिया एनी आबा, सारा फोन केने छला? हाँ, वह कह वाला छली अहाँके, फोन केने छल। हाँ। आ कथी कहलक, 20 लाख भेज देने अहाँके बैंक में। हाँ उहे बात रहे, काल्हि खुना बात भेल तऽ कहलकै माय आइ केना, तऽ आरो कोनो बात? अठी बाबुआ कहाँ फोन केने छलैया? ए अठीबा ओतऽ जेठका लए फोन कऽ देलकै। कहली मनी बोलू पैसा के जरूरी है तऽ भेज दैला से कहे। हे भगवान, ई कोनो जोगरक नहि, कहलियै पढ़तै लिखतै हमरा से मांगऽ चाही ने। ठीक है, ओकरा हम समझा देबै जे जेना होतै। आ तो पठबै जे है हमर बेटा विदेश से जे ढौआ पठबैया, हाँ। तऽ हमरा खबर कऽ दिया, हम जखने छोड़ेबै। होतै। आ ई अठीबा के नहि होतै तऽ ई हगना काम नहि करी अपना, ओकरे दिया पठा देबै। हाँ भेज देबै ओकरा ला पैसा। ठीक है, जाओ जाओ, वहाँ बाट तऽ पूछि लिअ कखनी पठौती कखनी नहि। मलकिनी प्रणाम। या खुश रह खुश रह, अखने तोरे ला जाय वाला छलियौ। अहाँ केला कष्ट करबै, हम अपने आबि जाइ छी तऽ। हाँ तऽ कथी बात है से कहू। खाली मलकिनी, हाँ। हमर बेटा तऽ मैट्रिक बहुत बढ़िया जकाँ पास केलखिन। तऽ बढ़िया बात है ने, आब ओ पढ़ते लिखते जा किछु अपन अक्षर के बोध भऽ गेलै, आब कतहु काम धंधा करतै तऽ बढ़िया से काम भेटतै ओकरा। मलकिनी, हाँ। हमर बेटा के सपना छै कि शहर में जाके पढ़ती। देख ओहि सबके चक्कर में नहीं पड़, बेटा बिलटा देता झूठो के पढ़ल पठेबी तो कतनी काम धंधा कर छै, दूगो टहल हमर कऽ दै छै तब घर चलै। आ ओहि वाला में बेटा के पढ़ब ला तू सोचबी, जेहने बुद्धि तेहने ओकरा कतौ काम काज सिखा। मलकिनी, हाँ। हम तऽ अहाँ में तऽ काम करिते छी। हाँ। तऽ ओहने अठीवा मालिक के तऽ एगो नौकर चाही ने। बात तऽ सही कही। हाँ। हाँ तऽ कहली हम अपन बेटा के अठीवे मालिक लग पठा देतियै, अपन जे हेतै से अपन टाइम निकाल के पढ़बो करतै अपन कामो करतै। बात सही कहली। अच्छा ठीक है, बुझि गेलियै, बेटा के तैयारी कर। हाँ। आ हमहूँ छी तैयारिए भेल, अबै छी सब गोरे, चल ओतऽ अपना बेटा के भेंटो कऽ लेबै आ ओतऽ नीकसँ समझा देबै, तोरो बेटा ओतै रहि जाय। अच्छा ठीक है मलकिन, प्रणाम। कपड़ा तऽ कहे लैए कऽ जाय ले। हाँ। हाँ, आ नहि तऽ हमर बेटा के फेरल कपड़ा है, ओ पहिरतै तऽ भऽ जायत। मलकिनी चिंता नहि करू, जे अहीं कहबै ने सेहे करतै हमर बेटा। ठीक है ठीक है, कनिका देखी गना, कनिका ट्रैक्टर सबके खेतो जोतबऽ के है, वो सब नहीं करते। हम ट्रैक्टर वाला के कहि देने छलियै, कहलकै हम अपने आबि के जोति देबै। ठीक है जो। है। आ भेलै बढ़िया मालिक, आखिर मालिक होइ है ने, ओकर बाप हमर नौकरी करै है आ ओकर बेटा हमर बेटा के नौकरी करती तब न खानदानी नौकर। सार मन लागि गेल, गर्लफ्रेंड के फोन करे पड़ले। इहे ही जाए है, सुतले रह जाए। उफ। Hello babes, where are you? Okay यार, मूड खराब है, आओ ना। ये के रहिए? अकेले रहै छियै, अकेले ये के राजा छियै हम। हम्म हम्म ठीक है, हाँ आओ, आ साँझ में चल छी मॉल, वही शॉपिंग कर लेब डार्लिंग। ओके बाय। तोरा सबके पहिले कह चाही, ई बात जे रहते ना तऽ दोसर ठमन लोग रूम भाड़ा लिया दितियै आ ओहि ठमन हमर बेटा रहते। गोलगप्पा जी मालकिनी। देख, जेहन तोहर बाप विश्वास बना के हमरा में काम करे छलुआ जी, हमर बर्तन तक धो दै छल, खेत पथार कपड़ा लत्ता जमे कुछो बुढ़वा करे छलै, ताहि दुआरे राजी भेलियौ। ओहने विश्वास तो हमरा बेटा लग जमैहे, हमरा बेटा के कपड़ा कपड़ा खींच दिहे, खाना बना दिहे, परोस के खिया दिहे, बर्तन भाड़ा मज दिहे, हाँ कपड़ा में आयरन कऽ दियही। जखने समय ओकरा कैंपस के भेल तऽ हमर बेटा एगो किताब नहि बोकऽ चाही। मलकिनी अहाँ कैला टेंशन लै छियै? अपना बेटा के सब चीज सिखा देने छी अपने। नहीं नहीं, तऽ हमरा कह के कर्तव्य बनै है, फेर तो कथू कहि देबै बेटा दादागिरी करऽ लगतक। हमरा बेटा के कैंपस पहुँचा के तब जे टाइम बचतै तब तो पढ़िए लिखिए, जे करिए से करिए, बुझलियै ने? हाँ, हम शिकायत के मौका नहीं देब, हम सब काम करबै। बस बस भऽ गेलै, कोनो बात नहीं तब। बउआ बेटा रौ, हमरा माय कविता होत छले। ए यार कतऽ चलि गेलै बउआ? हाँ my अबै छी। क्या बना बउआ? कथी करै छलियै? कथी करै छलियै? बैस न, ए ओहिना बैसब नहि। देखी हमरा बहुते चिंता होइ छल बेटा। काका प्रणाम। सुन, हमरा चिंता होइ छल जे हमरा तो तऽ नौकर चाकर लागल है आ तो पढ़ऽ लए आयल छै, तो केना खाना बनबै छै, केना कैंपस जाइ छै, टेंशन में छलियै बेटा। तऽ कथी सोचलियै? ला ने, तू जे कहने छल 1.5 लाख रुपया से लऽ कऽ हम एलियै। हाँ ठीक है, कॉलेज में बुझावा के है। हाँ ठीक है, ठीक। एक्स्ट्रा ट्यूशनो करै छी मैं, बुझले? होतै ट्यूशन करा, बढ़िया मन लगा के पढ़ऽ चाही। हाँ। आब तोरा कथू के नहीं, खाना खाए के टेंशन हो, नहीं कपड़ा धोबा के टेंशन हो, नहीं तोरा कैंपस पहुँचा के टेंशन हो, सब काम तोरा ही कर। गोलगप्पा गोलगप्पा हाँ, ओहो किताब सब लेने है। हाँ। टाइम बचते तो ओहो अपन पढ़ते। ठीक है, तू कहले तो ठीक। हाँ, एकरा रखी संगे, एकरा बेड पर नहीं सुतिए, नीचा में छन के सुतिए। नहीं, एकटा आरो रूम है, उ रूम है ना, ओहिमे सुते होतै। हाँ हेतै मालकिनी, हम नीचे में सुति रहबै हम। ठीक है, आरो कुछो कह चाहै छी? नहीं कह चाहै तऽ कही, अखनी लगे में आयल छी। अच्छा, हमरा लग चलि एलै ना, कुछो के दिक्कत नहीं होतै, हम बढ़िया कॉलेज में नामो लिखा देबै। बढ़िया कॉलेज में कैला लिखेबही? तोरे आगा पाछा जे पियून के बेटा नहीं पढ़ै छलै ओही में लिखा दिए। होते होते कोई बात नहीं। अच्छा ठीक है मालकिनी। हाँ तऽ चलू ना अपना सब रही। एहिमे कथी अनली माय गे? अपन छान बिछान नहीं। ए ठीक है, तऽ ले बुआ जाइ छी, हमरा गाड़ी छूट जाए। होते होते ले। ठीक है, हाँ खुश बढ़िया सर। ए ए होते होते धन्यवाद। देख भाई, अभी तक मालिक निक बड़ से बड़ भैया कह सकै छै, बुझले? ई शहर है, गाँव न है। आया नीमन जिका रह पड़ती, कोन गाँवटी भेष रखने छै तू। अच्छा टेंशन नहीं ले, तोरा सब चीज सिखा देबो। हेतै मालिक। ले तो अपन बैग सब ओहिमे रूम में धरा जो। सारा अकेले छलिया, भने एउटा कंपनी दिएवाला तऽ भऽ गेलै, अब एकरो अपने रंग में ढालऽ पड़तै। दीदी, ये रमोई वाली दीदी। हाँ कनिया, गोलगप्पा कतऽ गेल है? कैला कोनो काम है? हाँ हाँ, हमरा नहिरा कनिका काम छलियै, कहलियै जैतियै। आब गोलगप्पा केकरो टहल टिपोरा नहीं कऽ देतो, गोलगप्पा पढ़ऽ चलि गेलै बाहर। कतऽ चलि गेलै? कतऽ? कलकतिया वाली मलकिनी के बेटा नहीं रहे है? हाँ, वही मलकिनी पठा देलकै गोलगप्पो के पढ़ला। कहि दैया गई। हे कलकतिया बाली के बेटा ला आब चलि गेल बुझियौ गोलगप्पा के जिंदगी सवरि गेलै। हाँ हमहूँ सोची छी उहे बात। हाँ, जीवन में कहियो गोलगप्पा वन ठाम में नहीं जा सकती है, तेहन ठाम में चल गेलै माज। हाँ। बाबूजी हाँ कन्या केना है गोलगप्पा के हाल ये समाचार? गोलगप्पा के हाल समाचार तो ठीक है। आ बुझा गोलगप्पा सुधर जेते पढ़ाई लिखाई में। काका हे हमरो सबके मगर बड़ खुशी लागल जान के से ओकरा बेटा लग गेल है। की कहिए कन्या, मलकिनी के बेटा छले ने, रहीसी के जिंदगी जी रहल है। अब धनिक मनिक है ने। हाँ ओही में हमर गोलगप्पो अपन गुजर करी। लू दीदी तो अब हम सब जाय छी, दूसरो कोई के अपना नहिरा पठा देबी भने। हाँ, चलि गेल पठा गोलगप्पा। देबी। चलू ये। कन्या कहलिए खाना लाव ने खाइ ला, भूख लागल। बैठथिन ना बाबू, लबै छी की। कते पढ़ने छे हैं? ले पी। ई नहीं मालिक, हम नहीं पी छी। ए कई बेर कहलो मालिक न कह भैया कह। भैया पी ना। ई सब हम नहीं पी छी मालिक। नहीं पी छे तो ठीक है। सुन बर्तन साफ कर लिए। हाँ, बिरयानी बना लिए, हमर कपड़ा सब है सब एकदम निमन से साफ कर दिए। आ सुन पैसा ल ले रहा। आ दुकान में जाके हमर सिगरेट के पैकेट, सिगरेट पैकेट खत्म हो गेलै आ बियर ल ली दूगो। सिगरेट कौन सिगरेट कौन? ई कथी है? हेतै मालिक। बुझले? ले केना देर पहिले ले ले पर। आठी हाय चल लिया। बहुत टाइम लगा दिलिए हैं? टाइम लग जाए तब हम कथी करी? ना करू ना कथी? हां घर में चलो। ओके मालिक के है? बुद्ध गर्लफ्रेंड है, गर्लफ्रेंड। तोरा की बुझाइ हो? अभी हम पढ़ै छियै हैं? से तो बात ठीके देखै छी मालिक। एक हफ्ता हमरा अयला भऽ गेलै, एक हफ्ता में नहीं अहाँ आइए पढ़ै छी, नहीं कॉलेज जाइ छी, नहीं कुछ। हमर एडमिशन कहिया करा देबै? देख अरे हमरा जोरे रह के हो, जे कहै छी से कर। हम कुछो करै छियै तेमे दखल अंदाजी नहीं कर, बुझले? नहीं तो मारबो लात बेलगा देबो। हम एहन कुछो नहीं करबै मालिक, बुझले? आ एक के बाद जे कतौ कुछ बजले हमरा घरे, चाहे तो अपने घरे गाँव में कतौ, ते बुझ ले बुआ नहीं कतौ बजली मालिक। ओके अरे पैसा दिलियो, अरे साँझ में सामान लगे। नानी होते हम घरे फोन करै छी। रिंग जाए। हेलो बाबू, हो ये तो मालिक पढ़ाई लिखाई कुछो नहीं करे है, हरदम दारू गांजा पिए है। हमरा एक हफ्ता भ गेलिए ला एको दिन नहीं पढ़लकै। एना कर तू मलकिनी के कहि दह, मलकिनी के लऽ के आबैया। हाँ कौन सुन नहीं डार्लिंग ठीक है। की बात बहुत टाइम लगा दी छी हैं? टाइम कनी होमवर्क बनबऽ लगली तऽ टाइम लागि गेलै। देख पढ़ाई सराई के बात हमारा नहीं कर, हम एंजॉय करे वाला आदमी छियै। तोर तो हर खर्च हम तीरी छियौ। पढ़ाई लिखाई कैला जाइ छी से पहिने कहू ना। कते रुपया तो चाहिए बोल? ले पैसा ले, लेकिन हमरा टाइम दे, बुझले? जखन के छी तखन तऽ अयबे करै छी नै। हाँ आब एकटा नौकर सेहो राखि लेलियै। उ नौकर है? हाँ उ नौकर हिस्सा, ओकरा जे जे कहबै से से करतै। अहाँके मम्मी के तऽ नहीं कहतै ने? ओकरा जान के डर है कि नहीं? हम मम्मी कहते हैं से तो है। हाँ ले हाँ बैसू के हम अबै छी महाराज। हेतै। ओके चलू तऽ केहन बात बजै छै तो? मलकिनी हम सच बाजै छी, हमर बेटा कहियो ने झूठ बजै। हमर बेटा फोन करके कहलकै। तऽ वएह अखनी आँखि से देखबऽ, आ यदि हमर बेटा के गलती होतै तब तो ओकरा सजाय देबै, आ नहीं होतै गलती तऽ तोरा दुनू बाप बेटा के की करबो से तोही जानबे। मलकिनी हमर बेटा पर विश्वास करू। हाँ हम अपना बेटा पर विश्वास नहीं हम करै छी। चल जल्दी चलू। अरे यह कुकर्म करायले है? हाँ यह बियर पीबै छ तो? मलकिनी हम नहीं अठीबा मालिक। अठीबा? अठीबा मालिक पियै। सिगरेट आ बियर? हाँ आ उतना ही नहीं है, रूम में लड़की के रखने है, लड़की के। जोर से बाज ना। लड़की के रखने है रूम में। झूठ बाज तो घर में है। हाँ बोला विश्वास नहीं होया ने? ना। अहाँ कात रुक, कात में जाओ। देखियो हम है, हम बजबै छी केना सिगरेट के धुआं निकालते या। मालिक हाँ आउ ना बाहर। की भेल बाला, की भेल? ओ बोल ना की भेल? हैं की भेल? अहिला पठेने छियै? हैं शहर में पढ़ै छै, पढ़ै छै। आइ रो तोरा से तनिक नौकर के बेटा जे गरीबो छै आ पढ़बै छियै ओकरा तऽ देखी बैस कऽ पढ़ै है आ घर में ककर चूड़ी खनकै है। ए कैसे निकल बाहर, निकल। ए मलकिनी के छै तो? हम कथी नाम है? आठी के साथी छियै नहीं आठी? आ ये बात कर, हम आठी के मतार छियै। नमस्ते आंटी। नहीं हमरा जोरे पढ़ी की तब। खबरदार, पढ़े है कि पढ़े है? चुप्पे चापे निकल आब तू जतऽ जेबे बाहर दे। जेना भैया कमाइ हो विदेश में तेना तहूँ जो विदेश कमोगा जो। देखियो तऽ पैसा सब, बाप रे बाप, बाप रे बाप, दैब रे दै, दैब रे दै, पूरा पैसा के बर्बाद, पूरा पैसा के बर्बाद। एहने एहने के कहै है जे बाप के नाम साग पात आ बेटा के नाम परोड़। हैं एखन कोन कोन धरानी सब पैसा हमर बेटा कमाइया बहरा में आ ई सबके गुलछर्रा उड़बैया। बाप रे बाप, अनर्थ भऽ गेलै रे कोढ़ीबा रे। केला कुल में दाग लगबै छै तो तोरा तोरा यही यही जोगरक छै तो। हैं हमरा पैसा कौड़ी धन दौलत कुछो के कमी नहीं छल। हम कहलियै एगो बेटा पढ़ि लिख कऽ सुधरि जायत, ई ओहि जोगरक नहीं है, ई एक कोढ़ीबा ओहि जोगरक नहीं है। मैं बात बुझ कथी बात बुझिया? बियर पीने छै एतऽ तक मुँह गन्हाइ हो तोहर। मलकिनी हम अहाँ से माफी मांगै छी, हमरा से गलती भऽ गेल कि हम अपन बेटा के अहाँ बेटा जे राखि देली। नहीं नहीं कोनो गलती नहीं, अहाँ महान छी, अब अहाँ के हम गोर लागब। जते पैसा हो बौआ बीछ ले, जो तू अपन पढ़ाई में लगा ले, दोसर ठमन जो। नहीं मलकिनी। निकलै से। कैला निकलते वो? तू कैला निकलते? तू बचबै छी, बचबै छी। ओकरा नहीं कुछो कहे ना। दुनू निकल, दुनू नजर के सामने से निकल जो। निकल भाग नहीं सकता। बौआ तू अपन बैग लिया चल। गलती हो गेलै तऽ माफ कर दे। आ दोसर दिन से ना नहीं करू। ओहन जरूरी नहीं है, हम ककरो पर नहीं विश्वास करे छले। कहले हाँ ठीक बेटा भाई, हाँ ठीक, जो निकल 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 निकल। हम एकरा जिंदगी में कहियो नहीं माफ करबै, सबटा पैसा हमर बर्बाद कऽ देलक। हमरो हमरो कहै छलै आँठी मालिक पियला दारू ई सब, हम कहलियै हम बाप माता के सपना लगायल छी मालिक, हम ई सब नहीं करब। ओही दुआरे लोग कहे है संगत जे लोग के खराब पकड़ाही ना, निम्नो आदमी खराब बजाही, लेकिन तो धर्म में ठाव देने छले ह तै दुआरे जे है से बेटा है निकल। बौआ तोरा पर नाज है, तो पढ़, जते पैसा हो हम तोरा पढ़ाई के लेल देब। ले पैसा ले, पैसा ले, एकरा हम सपना कऽ देब हम।